नमस्ते नमस्कार साथी सब, फिर से स्वागत है हमारे YouTube channel and another social media account पर। तो साथी सब आइ बता दूँ, आइ दोसर का दिन हवा, परोर काल्हि खुना है ना, परोर के लत्ती ले ली ढोके। और आइ है ना, आइ अपना खेत में आ गल छी नदी से पार। तो आइ है ना, आइ हबो परोर के लत्ती मोरिया के ले ले छी और आइ है ना रोपे आयल छी की देखब छी पूरा प्रोसेस। देखियो अभी है ना लाइन घींच ले छी और अब यहाँ घींच रहल छी एक हाथ के दूरी पे। और देखब छी केना रोपे पड़ी है, सब प्रोसेस अपना देसी स्टाइल में। तो अभी एहि ट्रैक्टर से है ना खेत जोतल। और देखो अपन है ना परोर के लत्ती रेडी होगा, एते एक छीटी हम ले लिए। और वो है ना लाबे गेल भैया से, आब रोपी छी 2-3 लाइन है ना पारि देलियै, आब है ना रोपी छी। तो छिट्टी के है ना, तो छिट्टी के है ना झाँपि लै छी, कैलाकि है ना परोर में रौदा न लागे के चाही, ओहि के लेल। और वो लत्ती है ना निकालि लेले छी, तो एहि सबसे ताले रोपब। अपने सबके देखब छी है ना परोर के लत्ती केना रोपाई, चलू देखब छी। ये साइड में धऽ लेली दोनों साइड में। और हमारा एम्हर है ना एक हाथ के डंटा हवा, तो एक हाथ दूरी करके रोपाई है, तेना करके गाँव घर में रोपिए। पहाड़ सब में ज़्यादा दूर पर रोपाई है, तो एते दूर से है ना एते नापी आ गेल। आब खैन दू खब निकाल दिए एहिमे के। ओ कतऽ खना गेलै, आब एहि कतऽ। एक खर सब फेंक दै छै। अब एखन गो लत्ती के नूरी धऽ दू। अब एहि पर है ना लत्ती के नूरी पर माटी धऽ दू नॉर्मल से ऊपर से, जहाँ तब ना फेन ना तो सड़े के डर। ऊपर वही आए बाकी। अब एहने कऽ के है ना नपे जायब। और यह प्रोसेस से ये पूरे 1.5-2 कट्ठा खेत पूरा के लत्ती रोपे के है, शुरू से अंत तक बनल हो। जय सियाराम। साथ सब है ना एम्हर रोपा गेल। और एम्हर है ना लग लग से रोपल की। और एम्हर है ना कनिका दूरी पाई है ना देवे पड़ले, कहै छै लग रोपला से घन हो जाए। अब तखन है ना एके हाथ पर वाली देले लत्ती। अभी है ना दू हाथ हवा नापले छी, एक खरिया खान के रेडी रखले छी। और 3-4 गो है ना मात्र आब रोपाई के। तब ये है ना अभी लत्ती दू छीटी है ना लत्ती निहट गेल। अब दू गो पाँचा है ना लाबे गेल लत्ती सुधा आइब बनाब आइब रोपब। तब है ना देखब छी, देखियो रोटावेटर से जोता के एहन होल। तो नमस्ते साथी सब, देख सके छी है ना एम्हर देखो बउआ ई सब है ना परोर के लत्ती रोपा गेल अपना खेत में। अभी लास्ट हब लास्ट, तो अभी धऽ दै छी एकरा ऊपर से मात्र माटी धरे के है, अगाड़ियो कहले रहली। आ एक जाते के न है ना तो ई है ना सड़े के डर रहै छै। अब कनिका हमर है ना लत्ती लेट से रोपा रहल हब, तो एहिके लेल है ना कुछ मेहनत लागि रहल है। साथी सब अभी है ना हम सब 10-11 बजे की कई बजे है ना। आ अभी है ना सवेरे आयल रहली और अभी 4 बाजि रहल हब। तो देखियो कते मेहनत लगलै। और देख सकै छी साँझ भऽ गेलै, खेती पाती में कते मेहनत लागि रहल है की। आ तब है ना फड़ल तऽ पैसा भेल किसान के, न तऽ बुझबे करै छी मौसम साथ न देलक तऽ भिराहे रही किसान के। एने एने वीडियो देखे के लेल हमरा साथ सपोर्ट करैत रहू। और नया छी हमरा चैनल पर तो सब्सक्राइब कर लू, Thanks for watching this video. मिलै छी नेक्स्ट ब्लॉगमे। जय सियाराम, जय जवान, जय किसान।